बड़ा परेशानी भऽ रहल छै। टाइम पाइ सबटा फालतूके लागि रहल छै, एकर कोनो माय बाप नहि। कचरा भेल अहाँके सौंसे चारू तरफके फेकल, ओहि साइडके फेकल छै कचरा, ओ घर छै। मतलब कनिक ढिलै करबै पूरा कचरा अहाँके जमीन बर्बाद कऽ देत, ताहि दुआरे ढील नहि दियौ शुरूसँ। देखियौ ओम्हरसँ छै। की हाल चाल अहाँ सबके? तऽ रवि छै आइ, रवि दिनके कोनो ने कोनो काज रहै छै, आओर आइ तक किछु बेसिए बड़का काज छै। बनल रहियौ ब्लॉगमे, देखबै जे की काज छै आओर की सब भऽ रहल छै। ई देखै छियै बाड़ी पूरा, आओर अटैच दलान, आओर एम्हर पूरा बाड़ी छै। आओर एहिमे कचरा देखियौ, ई कचरा हमर सबके फेकल नहि छै, ई कचरा छै। अगर मानि लिअ खेतमे कोनो काज ताज नहि होइ छै ने, तऽ ई कचरा भेल अहाँके सौंसे चारू तरफके फेकल, ओहि साइडके फेकल छै कचरा, ओ घर छै। मतलब कनिक ढिलै करबै पूरा कचरा अहाँके जमीन बर्बाद कऽ देत, ताहि दुआरे ढील नहि दियौ शुरूसँ। देखियौ ओम्हरसँ छै ई कचरा, एहि साइडसँ सेहो एलैए पूरा, देखियौ ओकरा फेकल छै ढेरी। कियाकि एक बेर अगर अहाँ छोड़ि दै छियै ने खेतके, कोनो आगू दलानोके छोड़ि दै छियै, तऽ ईसब रहऽ नहि देत, एकर सबके से छै। मतलब केओ कतहु ई सब जगहके एके हाल छै। एहि साइड, एहि साइडसँ छतसँ अबै छै पूरा, आओर ओहि साइडसँ ओकर, आओर बाँकी जतेक ओम्हरका टोल मोहल्ला छै सौँसेके कचरा एहिमे फेकै छै। तऽ आइ भेलैए निर्णय साफ होइके। ठीक छै, देखियौ जे सी बी आयल छै। इएह सबके तऽ समाज फायदा उठबै छै अपन, जकर जकर जे जे अबै छलै सब पूरा टोलके कचरा, ओम्हरके कचरा, जतऽ तक कचरा एहिठाम फेकाइ छलैए। आब भेलैए साफ, 2 टेलर तऽ गेलैए, तेसर टेलर हैया छै। जे सी बी I बहुत दिनके बाद मतलब गछलकैए तहन एलैए, एहन स्थिति छै। सब रिजर्व रहै छै दिवाली छठिके लऽ कऽ। आब देखै छियै साफ होइ छै, साफ भेलाके बाद तकर बाद ढङ्ग ढङ्गके लगतै, तकर बाद जे केओ फेकता तहन हुनकर दुर्दशा छनि, ओ बक्सल नहि जेता जे केओ फेकता से, कियाकि पूरा साफ हेतै। आओर साफ कराबैमे बुझते हेबै की होइ छै, समयके साथ साथ पाइके साथ साथ सब चीज भए गेल एहिमे, ताहि दुआरे ई भेलै। आब देखियौ आगाँ केहन कचरा छै से देखियौ, देखै छियै, देखियौ कचरा कते छै से। आ ई पूरा टोलके कचरा छै, सब ओहिमे फेकने चलै छै। जा रहल छै। देखियौ कचरा। चीज तऽ सहीमे सही छै कि अगर अपन सम्पत्तिके नहि देखियौ ने, अगर मतलब कनिको ढील कऽ दियौ तऽ लोकसभ धावा बाजी लए एकदम तैयार रहै छै। मौका भेटल नहि कि शुरू भऽ गेलहुँ, एम्हरसँ आयल ओम्हरसँ आयल, हर जगहसँ किछु ने किछु किछु ने किछु उपद्रव केनाइ शुरू कऽ देत। अगर कनिको ढील देलियै तऽ वएह अथम भेलैए, सब अपन अपन दिन दुनिआँमे व्यस्त। आ तऽ कऽ देलकै कनि ढीले, तकरा बाद देखियौ हाल। आओर जे काज करऽ पड़ि रहल छै से हमरा सबके भुगतऽ पड़ि रहल अइ, वएह बात भऽ रहल छै। लेकिन ई लास्ट छै, एहिके बाद केओ धरा गेलहुँ तऽ फेर दिक्कत अइ अहाँ सबके। इएह छै, कै सए टेलर भऽ गेलैए, 10 टेलर जा चुकलैए, लागै छै 10 एखनो हेतै 20-25 टेलर कमसँ कम कचरा। ई कचरा देखियौ, ई पूरा प्लॉट छै रोडके साइडमे, ओतऽसँ ओतऽ तक एम्हर पूरा लगा कऽ। आर ई सब एलहुँ छत पर, छत पर फेक देलहुँ, छत परसँ पानि उझलि देलहुँ, किछो कऽ देलहुँ। देखै छियै पलार बहल छै, देखियौ एहिठाम सेहो साइडमे देखियौ पाइप निकालि देने छै, ई सब इएह होइ छै। आओर एहि साइड देखियौ, एहि साइड अपन आयल बाल्टीन लऽ कऽ पूरा कचरा उझललक, ओहि साइडसँ तऽ तैयो अपन घेर देने छै, ओम्हरसँ सेहो एहिठाम छत पर आबि कऽ सीधा जे जते भेलै दुनियादारीके जते भेलै सबटा एहिठाम उझलि देनाइ, ई सब भेलै उपद्रव केनाइ। तऽ आब जे एला तखन हिनकर घरमे उपद्रव हेतनि। आब जे केओ फेकै गेलहुँ एहिठाम, जे धरा गेलहुँ तिनका उपद्रव नीक जकाँ कऽ देब, सब हम कहि दै छी ऑन कैमरा भऽ रहल छै। आओर ई चीज हम ऑन कैमरा बाजि रहल छी। एहिके बाद केओ फेकैत देख लेलहुँ, ककरो फेकैत देख लेलहुँ हमसब ने, तऽ बहुत दिक्कत भऽ जायत, कनि विशेष दिक्कत भऽ जायत। ओहिके बाद जे हेतै देखल जेतै, लेकिन एहिके बाद ई कोशिश नहि करब कि किछो फेक देलहुँ ओतऽ आबिकऽ। से हम ऑन कैमरा कहि दै छी अहाँ सबके, हल्कामे नहि लेबै बातके। तऽ अयलहुँ, मुँह उठा कऽ अयलहुँ, सीधा फेक देलियै, तऽ ओ चीज आब नहि हेतै। पूरा घेरा जेतै, घेरेलाके बाद ई काज सब नहि करब गलतियोसँ नहि। आ जे केओ छथि जिनका नहि बुझल छनि तिनका बुझा देबै जे ओतऽ आब कचरा फेकैके नहि छै, कचरखाना नहि छै, ठीक छै? से बात याद राखब। देखै छियै ट्रैक्टर पर ट्रैक्टर आबि रहल छै। ई सब इएह छै, कनिक ढिलै देलियै भऽ गेलै। एतेक कचरा फेक देलकैए जे बड़ा परेशानी भऽ रहल छै। टाइम पाइ सबटा फालतूके लागि रहल छै, एकर कोनो माय बाप नहि। अहाँके पाइप निकालि देने छै जे पानि बाहर छत पर से जते पानि जमा होइ छै, पानि बरसात वाला या कोनो पानि टंकी वाला, सब एहिमे खसतै। आब सबटा बन्द हेतै, सबटा कहल जेतै, सबटा बन्द हेतै। देखियौ कते कचरा निकलि रहल छै, बाप रे बाप, पूरा एकदमसँ ओहि दने आबै छै, ओहि दने घुमा कऽ जाइ छै पूरा। एखन स्टार्टिंग छै, पता नहि आओर कते हेतै एहिमे। 15 टेलर जा रहल छै, मतलब आधा खत्म भेलैए एखन आ 15 टेलर भेलैए एखन, आधो नहि भेलैए, ओहि कात छैहे पूरा। एहि साइड देखियौ, एहि साइड बचले छै एतबामे, एतबामे 15 टेलर गेलैए बस। देखै छियै सोलहीमे हमरा हाथमे छै, ओ पर्ची देल जेतै एकरा, कियाकि हरेक टेलरके एकटाके पर्ची देल जाइ छै। ई सोलहीमे हमरा हाथमे छै तखन। देखियौ, आओर ओहि कात जे छै ढेरी लागल, ओ ढेरी छै। इएह छै नहि देखरेख करैके, कनिको ध्यान हटल दुर्घटना घटल, इएह चीज छै अपन सम्पत्तिके। देखियौ एतबा भेलैए, आब एहि साइड शुरू भेलैए। आ देखियौ केना उखड़ै छै। गाछ जे खसै के ई ई ट्रैक्टर जैसे कि हर एक गुरु का सबका गुरु है एरिया का। ओ जे छै ने अहाँके जे ड्राइवर छै, हुनकर गुरु भेलै ई। जते ड्राइवर अधिकांश अधिकांश जड़िसँ उखाड़ि दै छै, एहन सिस्टम छै एकर। गाछ भेलैए, अभी गाछ एक गोटा सुखने छै, दू गोटा से लागल। भऽ गेलै लाइट कऽ कोनो काज आबि जेतै। पूरा भऽ गेलै साफ, आओर आब ओहि साइडके पकड़ेलै। एतऽ कचरा होइए आओर बाकी ओहि साइड छै। आब सबटा समटा कऽ लऽ जाइ छै ओहि साइड, ओ उठतै तकर बाद खतम। एम्हर साफ होइ छै, जंगल झाड़ छै, ओ दोनो राखि कऽ साफ सफाइ भऽ जेतै। खाली एतबा दूर छै। आओर ई छै। आब देखियौ, आब ठीक लागै छै। ओतऽ कचरा सबटा टोटल घिसिया कऽ लऽ जाइ छै ओहिठाम। ओहि कात देखियौ पूरा साफ भऽ गेलै। एहिपर माटि भरा कऽ फर्स्ट क्लास पूरा कचरा भऽ गेलै साफ। देखियौ एहि साइड आओर पीछा लम्बा पूरा साफ भऽ गेलैए। टोटल निकललैए 48 टेलर, मने 48 ट्रैक्टर भेलैए कचरा। आ बुझि लियौ जे कहियासँ एहिमे कचरा फेकाइ छलैए आओर कहियासँ ध्यान नहि दै छलियै, ओहिना प्लॉट पड़ल रहै छै। आओर एते बड़का प्लॉट जे शहर सबमे रहै छै ने, तऽ लए मारि होइ छै घर बनबै लए, खाली राखऽ लए, गाड़ी ताड़ी पार्किंग लए। एते बड़का प्लॉट रहै छै तऽ गाड़िए पार्किंग कऽ दै छै अपन, मारि भऽ जाइ छै। ओहि प्लॉट पर कचरा छलैए, कचरा साफ भेलैए। ओ कनि ढिलै दऽ देल गेलै, सब अपन अपन व्यस्त भऽ गेलै, ताहि दुआरे एहिठाम सब कचरा फेकै छलै। तऽ भऽ गेलै साफ। आब केओ देख लेबनि किनको फेकैत तऽ हुनका सङ्गे जे हेतनि से बुझथिन। ताहि दुआरे ध्यान दियौ अपन जे सम्पति अइ ताहिपर। नहि ध्यान दऽ पबै छै काज ताजके कारण, एक सए काज होइ छै एखन, ताहि दुआरे, लेकिन ध्यान देबऽ पड़ै छै। भऽ गेलैए। आब माटि ताटि भरा कऽ पूरा फिनिश हेतै तऽ आओर नीक लगतै देखऽमे। एखन फिलहाल चारू कात पिलर गड़ा कऽ देवाल तेवाल घेर दै छियै जे सुरक्षित भऽ जेतै, पूरा प्लॉट सुरक्षित भऽ जेतै। देखियौ वएह देखा रहल अइ, काज चलि रहल छै। तऽ देखियौ एकर मकसद की भेलै वीडियो बनाबऽके।